प्यार के प आधा, प्रेम के र आधा, इश्क के सौ आधा, मोहब्बत के ब आधा, सब किछु में छै आधा, तें ई लाइन में बड्ड छै बाधा। जखन धगजरी से निकललियै चननपुरा आबक लेल, तऽ धगजरी चौक से कनिक आगा एगो छोड़ा भेट गेल कनिके टाके, कहैया चलते चलते कहीं रुक जाता हूं मैं, बैठे बैठे यूं ही खो जाता हूं मैं, चलते चलते कहीं रुक जाता हूं मैं, बैठे बैठे यूं ही खो जाता हूं मैं, क्या यही प्यार है। हम कहलिए नहीं बउआ, कमजोरी के लक्षण छौ, जाकर मधुबनी में कोनो नीक डॉक्टर से देखा ले। कनिक आगे और बढ़ली तऽ एगो और छड़ा छलै, ओ कहै छै बीड़ी जलैले जिगर से पिया, जिगर में बड़ी आग है, बीड़ी जलैले जिगर से पिया, जिगर में बड़ी आग है। हम कहलिए बउआ एसिडिटी के शिकायत बुझाइ छौ, बाबा रामदेव वाला गोली खायल कर। कनिक आगा और बढ़लिए, जहन चरणपुरा के मुंह पर एलिए तऽ एगो छड़ा भेट गेल, ओ हमरा कहैया तुझमें रब दिखता है यारा मैं क्या करूं, तुझमें रब दिखता है यारा मैं क्या करूं। हम कहलिए हमरा में रब, मोतियाबिंद के शिकायत बुझाइ छौ, लहान जाके आँखि के इलाज करो। आ बस जखन एतऽ पहुँचलिए तऽ एगो छौड़ा भेटलै सबसे छोटका, ओ तऽ 49 हाथ छलै, ओ कहै छै हाँ इएह छौड़ा छलै, कहै छै बताना भी नहीं आता छुपाना भी नहीं आता, बताना भी नहीं आता छुपाना भी नहीं आता। हम कहलिए बौआ रह दही, बाबा सिर के शिकायत बुझाइ छौ। असल में प्रेम प्यार के चक्कर होइते छै तेहने। दौड़ दुनिया में भगवान हमरा एकटा कनिया देने छथि, एकेटा कनिया देने छथि, लेकिन बाबू हो कनिया देने छथि। सात घर दुश्मनों के एहन कनिया नहीं होय, यह कृष्ण भगवान से कामना करै छी। कारण हमर कनिया के समय समय पर नया नया बीमारी धरै छै, नया नया भूत सवार होइ छै। आइ काल्हि ओकरा अंग्रेजी बाजऽ के भूत सवार भऽ गेल छै। जखन घर जायब बस एके गो बात कहत, यौ अंग्रेजी सिखा दिअ ने। हम कहलियै अंग्रेजी बजनाइ कोन बड़का बात छै, अहाँ हमरा हस्बैंड कहू, हम अहाँके वाइफ कहब, भऽ गेलै अंग्रेजी। मधुबनी में एक बेर कलाकार सबके सम्मेलन होइत रहे, हमर रंजीत भैया सेहो ओतऽ पहुँचल रहे। एकरा नहि बुझल रहै जे हमर बियाह दान भऽ गेल छै, मुँह कान से नहि ने लगै छै जे हमर बियाह भऽ गेल रहै। ओकरा भेलै जे कोनो प्रेम प्यार के चक्कर छै, गर्लफ्रेंड तर्लफ्रेंड छै। कनिया के लऽ कऽ हम संगे चलि गेल रहियै। ई हमरा चट से पूछैया जे भाई संग में के छथुन। हम कहलियै जे तू ही पूछ लही ने। इहो तेहने अगत्ती हमरा कनिया से पूछै छै जे भाभी जी ये आपके कौन है। हमर कनिया अंग्रेजी बाजऽ में फर्स्ट क्लास, चट से कहै छै जे हमारे हैंड पंप हैं, हम इनके पाइप हैं। हम कहलियै हाँ घर पर फिल्टर सब सेहो छै। हाल फिलहाल में गेल छलै नैहर, ओकरा भूत सवार भऽ गेलै स्कूटी सीखऽ के। स्कूटी लऽ कऽ निकलि गेलै गाम में। अब गाम में तऽ रोडे पर नाली रहै छै, ओहि नाली में स्कूटी के चक्का फंसि गेलै, ओ चक्का गोंगियाइ छलै, जनी जाइत से कहीं स्कूटी निकलतै। हमर सार उम्हर से दौड़ैत दौड़ैत एलै, कहलकै दीदी के की भेलो। हमर कनिया अंग्रेजी बाजऽ में फर्स्ट क्लास, चट से कहै छै माय गाड़ी is fishing, healing न डोलिंग, चुआई चुआई बोलिंग। एतबे नहि यौ बाबू, आइ जे कार्यक्रम करऽ ले अबै छलियै तऽ कहलियै जे ये चननपुरा में प्रोग्राम छै, से मैथिली कार्यक्रम में जे जाइ छियै तऽ कुर्ता पैजामा पहिर के जाइ छियै, कनि बेसी नीक लगै छै, से कनि कुर्ता पैजामा ताकि दिअ। कुर्ता तऽ ताकि देलकै, पैजामा ताकि देलकै, लेकिन ओहि पैजामा में घुसियाबऽ वाला डोरी नहि भेटै छलै ओकरा। तऽ कहलक यौ नहि भेटैया। हम कहलियै कथी है। तऽ कहैया यौ नहि भेटैया, हम अपन पेटीकोट वाला लगा दिअ। हम कहलियै कथी। तऽ हमर कनिया अंग्रेजी बाजऽ में फर्स्ट क्लास, ओहि पैजामा के डोरी के अंग्रेजी में कहै छै पैजामा होल्डिंग डिवाइस। एतबे नहि, हमर एकटा बेटा छै, ओहि बेटा के अंग्रेजी सिखबैत रहियै। पुछलियै जे बौआ नाना के की नाम छौ, तऽ कहलकै जे सुंदर लाल चड्ढा। हमर कन्या डपटि कऽ कहैया हे अंग्रेजी में सिखबियौ ने, आइ काल्हि धिया पुता के लोक मैथिली आ हिंदी सिखबै छै, अंग्रेजी सिखबियौ। हम कहलियै ये नाम के केना अंग्रेजी सिखेबै। तऽ ओ चट से हमर ससुर के नाम कहै छै कि ब्यूटीफुल रेड अंडरवियर। हाँ बौआ, दोसर के दुख पर एनाहिते लोक थपड़ी बजबै छै, की करबह।